तरकारी बेचऽ जाइ छी हटिया पेठिया, तरकारी बेचऽ जाइ छी हटिया पेठिया। साँझ कऽ कमा कऽ जेबै घर पर तोड़बै खटिया, साँझमे कमा कऽ जेबै घर पर तोड़बै खटिया। तरकारी बेचऽ जाइ छी हटिया पेठिया, तरकारी बेचऽ जाइ छी हटिया पेठिया। ये तरकारी ले जाओ ये ये दाई माई साहब। हाँ हो तरकारी वाला हाँ। के छी? हम छी। रुकू ना रुकू ना रुकू ना, कनी तरकारी लेके छले हन। की रुको, सब रुको, रुको। छै? आँय? अपने मने नहीं छू दियो तरकारी के। कथी सब छै? कौन तरकारी लेबै से पहले कहू। बंदा गोभी कद्दू। हाँ लेहमान या। लेहमान? ये वहाँ या। बुझियो। अय्यो हम चुनापुर से अहाँ के सासुर के बगल के छियै। बुझियो ई त सासुर के आदमी टकरा गेलै का। आइ हाँ हाँ के के चुनाल काका के पाहुन छी ने अहाँ? हाँ हाँ। हाँ, सरोजनीये लागब हम। हाँ, सरोजनीये। कोनो बात नहीं, कोन तरकारी ले बाजू बाजू कोन तरकारी ले? आइयो ई तरकारी फरकारी बेचै छी अहाँ? अरे बिजनेस करना कोनो खराब बात थोड़े है। कहता है कि नौकरी करो सरकारी आ नहीं तो बेचो तरकारी। हम बुझ बियाह टाइम में चुनाव कक्का कहै छलखिन कि अपन बेटी के बड़का घर में शादी बियाह के लिए राज रानी बन के रहते, आ से देखो अत पहुन में तरकारी बेचे के दैया के दैया कते बड़का बड़का लोक लग चुनाव कक्का के उठक बैठक छै, आ से केहन पहुन में मिल गेलै साग सब्जी बेचे वाला के नामे ने घिना आबै छै। दूर जात हमरा से कोन मतलब या की की या साग सब्जी में? आ देख लीजिए ना कौन कौन सामान है से देख लीजिए। बंदा गोभी बैगन। हाँ। बैगन तो नहीं निक लगे छै। कदीमा या? आ, कदीमा भी है, शिमला मिर्च भी है, टमाटर है। ओ शिमला मिर्च। हाँ, हाँ। केना दै छै शिमला मिर्च? ए 80 रुपया किलो, 80 रुपया किलो। बाप रे 80 रुपये किलो। हाँ, हाँ। आ बैगन? बैगन जो है 30 रुपये। 30 रुपये है गई मिया गई। हटिया पेठिया पर 10 रुपये मिले छै, अहाँ कहै छी 30 रुपये। ठेला चलाबै छै नै, ताकत ओहिमे लगै छै। लेकिन आँय? फिर भी ताकत के पैसा कथी के, ताकत के पैसा एही में जोड़ के लग लेबै। आँय? देखियौ टहल के बेचै छै ने, तकरा तऽ अहाँके दिए पड़त ने मुआवजा। हाँ, देखियौ नहि बुझै पाहुन, छियै। ओनाहि तऽ हम तऽ भेलहुँ अहाँके सासुरे के कनि कम तम कऽ कऽ लऽ लिअ ना। बिजनेस में सासुर फासुर कुछो नहीं। लेकिन हाँ। एगो बात यौ पाहुन, हाँ। आइयो हटिया पेठिया पर जाइत होबै तऽ ओतऽ तऽ आधा तऽ होतै चुनेपुर के। आँय सब पाहुन पाहुन कहि कऽ खिसियाबैत होता देखैत काय होता तऽ। खिसियाएगा, काय खिसियाएगा? किसी का बाप का हम खाते हैं क्या? किसी का बाप खाते हैं? आँय? नहीं, फिर अरे भी। अपना कमाते हैं अपना खाते हैं। अरे उ तो खिसिया क्या करेगा? उ तो बुझलियै, लेकिन तैयो जे देखैत होत लोक तऽ कहैत होत यौ पाहुन सारे सब्जी बेचै छियै बुझ। आइयो अरे कहने दीजिए, मेरा धंधा है, मेरा बिजनेस है, छोड़ देंगे क्या? छोड़ देंगे? आइ। लेकिन कहै छलै कि कोई नौकरी चाकरी करे है हमर पाहुन में। अरे रहते थे तमिलनाडु में, लेकिन हमको बाहर धरबे नहीं किया। हमेशा हमको जार बुखार वहाँ पर जो हो जाता था, कभी मलेरिया, कभी टाइफाइड, कभी जो है हमको, क्या कहते हैं, बीपी बढ़ जाता था। अरे छोड़ू, अहाँ के कुछ उसको छोड़ दिए, या बिजनेस चालू कर दिए घर पर आकर के। ठीक है, ठीक है, बाहर ठीक नहीं है, ना धारा ठीक है। हमको। हमरा बंदा कोबी दऽ दियौ ना 2 किलो। ओ सो कहिए ना यार। हाँ, और रुकू हम अपने से चुन कर लेब, चुन कर लेब। हाँ, रुकू तो। ये ऊपर का के पत्ता सब देखिए तो छोड़ा के ला अरे लो। दूटा पत्ता हटा दीजिएगा ताजा ताजा बन जाएगा, उसमें कोनो अथी नहीं है। ई बढ़िया वाला छै, बढ़िया वाला पानी में धो के साइड में रखने गई दैया के दैया। अल्लाह, कहत अल्लाह। आय? लिया जोखू तो। जे यहाँ के लिए क्या से लिया। हाँ, हाँ, भागल, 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 भागल। एक एक किलो ना? हाँ। 1 किलो और दो दिलिए ये। लाबू। ये रखो। लाओ, 1 किलो और तोल दियो। आ लियो। हटिया पेटिया पर जाय छलै, कहलियै साग सब्जी लेबै, घर में नहीं छलै कुछो। देखै सब नाम के नापल जोखल छै, देख लियो। अरे वाह, अच्छा ठीक छै। ए, कै गो रुपया दऽ दऽ? आ, क्या 40 रुपया दियो। हे? 40 को। 20 रुपया किलो? आइयो। बैगन 30 रुपया, ई दै छै अहाँके 20 रुपया किलो। सरोजनी जान के ठकै छी हमरा? ठकै छी? देखियौ, आइयो, बिजनेस में जे सरोजनी है- छली हन तऽ अहाँ तऽ फ्रीए में दऽ दितियै। कनी धनिया लऽ लू। कनिके, देखो, हे, हे, बड कनिके, महंगा, हे, हे। कनिके, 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 कनिके लऽ धनिया लै छी। नहीं ना लियौ। अरे कनिके लै छी। ए देखी तऽ केहन छियै यौ, धनिया मिर्ची सब फ्री में दै छै, यहाँ बात अरे करै छियै। 15 रुपया के 50 ग्राम दै छियै। अच्छा, बुझलहुँ कि नहि? 15 के 50 बड महंगा ग्राम। है का। छोड़ू। अहाँ कहली चलै छी तऽ के हाय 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 हाय। आँय? कत्ता कत्ता पैसा के देते यहाँ के अरे बाबू? अहाँके सासुरे के छी तऽ बाधो में कहियो दऽ देब, चलै छी। हाय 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 महिला, देखिए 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 देखिए, बुझिए। हाय महिला, देखिए पैसा। अरे की बात छै, की अरे बात? पैसा दे के जाओ ना सब्जी दे लिया से। आ देखियौ, बात एहन छै कि हमरा लग ने छुट्टा पैसा नहि छै। कहलियै हटिया पेठिया पर जेबै तऽ छुट्टा करबेबै, पनसहिया छै, ताहि दुआरे। और 40 रुपया हमको दीजिए ना खुला में। 40 रुपैआ, एक मिनट, ई लिअ 20 रुपैआ भऽ बुझियौ, गेल। 20 2 रुपया से किलो बंडा के है। जाउ न ये सरोजनी छी, कहियो आयब सासुर में तऽ चाय पानि पिया देब फिर हम। जाउ कहियो न। आएंगे, दे दीजिएगा 20 रुपया। ठीक छै, जाउ। बुझिए कैसा महिला है का आए, सब्जी भी ले लिया 40 रुपया के और 20 रुपया हमको धरा दिया। कहता है कि माँ के ससुराल के है। ये कोनो बात हुआ? विदेश में ससुराल फसुराल नहीं होता है। ए, तरकारी बेचा जाई छी हटिया पेठिया, तरकारी बेचा जाई छी हटिया पेठिया। अरे साँझ का कमा के लेबै घर पर तोड़बै खटिया, साँझ का कमा के लेबै घर पर तोड़बै खटिया, तरकारी बेचा जाई छी हटिया पेठिया। गाँव घरमे नहि बिकलै तऽ जाकऽ पेठिया पर बिके जेतै का? नहि छै, पेठिए पर लगा कऽ बेचबै। जलमलबा दाही के बेटा बेटी सब हमरा गौरी के हवा निकालि देलक। आँय, आ जा रहल छी चौक पर आब हवा दिबै लए। आँय, इएह हमर हाथ पैर यऽ आ से देखक तऽ राखल छल दलान पर आ से हवा निकालि देलक। बुझ आब हम केना हम जब तक हवा नहि दिया तब तक एहि पर चढ़बो नहि करब हम। की कहै छी? गे माय, गे माय, एतुका केहन लोक केहन सब लोक हमरा सब पेड़ के राखि दैया। चुनलाल काका छथिन? के छी कनिया ये? आ हम छियनि चौरा पट्टी वाली। आ, के बात? कहाँ जाइ छथि? आ, कनि जाइ छी, देखने छी जलमलबा डाही के बेटा बेटी सब एतुका छन्नर दैया बड्डे। की भेलन? देखै छी हमरा गौरी के हवा निकालि देलक आ ताहि दुआरे जा रहल छी हवा दियाबै लए हम चौक पर। गे म्या, गे म्या, ई साइकिल के गौरी कहै हे, छथिन? हे, हे, साइकिल नहि कहियौ, ई हमरा लेल गौरिये यऽ। अच्छा। एहि पर खाद के बोरी लोड कऽ के खेती में जाइ छी छिटै लए। एहि पर बुझथिन। बुझियौ बोर्डिंग लोड कऽ के हम जाइ छी। हाँ, ई कतौ हाट बाजार केलहुँ तऽ इएह गौरी पर चढ़ि के केलहुँ आ से एतुका लोक सब बुझै नहि है। की कहै छी कनिया? ई सब तऽ ठीक छै, लेकिन एगो बात कहियन। की कहै छी? आँय, अपने अते छथिन, कते बड़का बड़का लोक लग हिनकर उठन बैठन छन। आँय, आ से केहन घर ने बेटी के शादी बियाह कऽ देलखिन। बुझियौ बुझियौ। आँय। आ ये केहन सुंदर घर में शादी बियाह कऽ देलहुँ। आँय, लड़का देखै छियै 7 फीट लंबा छै। आँय, अच्छा। कम काजुल छै, तमिलनाडु में रहै छै लड़का आ तब कहै छी केहन लड़का से। दूर जाथुन, सबके कहलखिन कि बड़का घर में बेटी के बियाह के लिए, बड़का घर में बेटी के बियाह के लिए, लेकिन हम सब तो अपना आँख साफ देख लेलियन। जा जा जा। हाँ। जा। कथी देख लेलियै कनिया? गई में, गई में, हिनकर पाहुन तो तरकारी बेचै छलै, ओकरे से तरकारी फरकर लेलहुँ। देख ने, बंदा कोबी लेलियै, धनिया लेलियै। हमर जमे तरकारी बेचै छलै? अरे हाँ। हे, अहाँ सबके माथा ताथा खराब है की? अरे हमर जमे तऽ तमिलनाडु में रहैया, फैक्ट्री में काज करै। नहीं कक्का, हम अपना आँख से देखलियै, ओकरे से सब्जी और लेलियै हम। हिनका लग में झूठ कहबन? हम हिनकर पाहुन के नहीं चिन्है छियन। अरे आँखि अहाँके डैमेज यऽ हेतै कोइ अहाँ अरे? जमाए के नाम फसबै छी। बूढ़ भेलखिन ई, आँखि डैमेज भेलै हमर? दुर्जाथुन, नामे घिनेलखिन। गे दैया, गे दैया, 40 कोस में एकरा और कोई लड़का नहीं मिललन जो तरकारी बेचे वाला से बेटी के बियाह कऽ देलखिन? अरे अपन बेटी के तऽ जिंदगी बर्बाद कऽ देलखिन। आँय, तरकारी बेच कऽ कागो रुपया होतै? केना के हिनकर बेटी के पतवेल करतन उ मर्दबा? बुझियौ आ ये सही में ई बात बाजि रहल छी? कक्का, तो हम झूठ किया बजबन? हमरा हिनकर पाहुन से की लेना देना छन, इएह कहत? आँय? आँय, हमर जमाए तरकारी बेचै छै? गे दाय, गे दाय, अरे, हम जे जाहि देख समय में हम अपना बेटी के बियाह केलहुँ, आँय, लड़का के देखै लए गेल छलियै तऽ लड़का कहलकै हम फैक्ट्री में रहै छी, तमिलनाडु में काज करै छी। आँय, बड़ अहाँ कहै छियै तरकारी बेचै छै, ई तऽ बात बहुत गलत कहि रहल छी अहाँ। वएह तऽ कहलियन, बड़का बड़का हँकै छलखिन हँ, हमर पाहुन ई, हमर पाहुन ओ, हमर पाहुन के घर दुआर ई, लेकिन अपना आँखि से देखलियै। गे दिया, गे दिया, आब इएह कहथुन तऽ अपने चुनापुर के पेठिया पर जाइ छथिन तरकारी फरकारी बेचै ला, अगर ओतऽ अपना गाम घर के लोक देखतै तऽ कते हिमताइ वाला बात छनि। से तऽ हिनका सही बात दोस्तन के कहै दोस्त- छी कनिया। हिनका बड़ा दोस्तन- हिमताइ वाला बात भेल। वएह तऽ हिनका सब दुस्तन कि चुना ललकै पाहुन तरकारी फरकारी बेचै छै। ताहि दुआरे कहै छियनि, फोन कऽ कऽ कुछ कहथुन ग, जथुन ग, हमरा सबके कोन मतलब या? आँय, हम ठीक छै कनिया, यहाँ जाउ। ठीक छै। जाउ। हम सब तऽ अड़ोस पड़ोस के अखन छी। अपना बेटी के हम फोन कऽ के आ पूछै छियै कि ई बात सच छै कि झूठ छै। आँय, ई हमर नमहनमा तरकारी के बिजनेस कऽ लेलक हन। आँय तोरी बहिनी, ई तऽ हिमताइये वाला बात छै हौ। आँय गाँव घर के लोग सब सुनतै तऽ की कहतै? चुना ललबा के जमा देखक तरकारी बेचै छै हाट बाजार में। आँय बाप रे बाप, ई तऽ घिना देत हमर जमे। जाइ छियै ई पूछै छियै अपना बेटी से फोन कऽ के पूछै छियै। आइयो कहलो बढ़िया जी का तरकारी बिकायल ना? अरे तरकारी क्या बिकाएगा? आए ज्यादातर जो है तुम्हारे ही लहिरा का आदमी सब मिल जाता है। कोई कहती हम सरोजनी लगेंगे, कोई कहती हम साली लगेंगे। तमा नया तरफ के लागल छले बेचे लागियो ने बेच ली तीन टोला ने। अरे तुम्हारे ही गांव में ना हटिया लगता है, इसीलिए ना गए थे सब्जी लेकर के वहाँ पर। खाली हमरा गांव ने नहीं लगी रो लगी है। बुझो वो जीत रिया खाली चल जाए नैहर तरफ। ये तो हम धंधा करते हैं ना, तो हम कहीं भी जा सकते हैं, हैं? इसका मतलब क्या होता है? तो ये लोग सामान लेने के लिए आते हैं, समय सामान खरीद ले अपना चला जाए। हमको खिसियाती तो रहती है कि तो लेमान भके एहन काज करै छी। तो दोसर के बात के दी केला लगी? सासुर में सब्जी बेचे छी, हैं? सासुर में सब्जी बेची छै बजित रही छी। देखो फोन, फोन किसका है? देखो देखो केकर फोन है? देखो ना गड़गड़ा रहा है। ए बाबू का फोन है। हेलो बाबू, गोर लगै छियो, केना केना फोन केलहो? एगे झुमरी तलैया, कहलियो पाहुन घर पर छौ? हाँ बाबू, पाहुन तऽ घरे पर छौ। एगे कहिया एले तमिलनाडु से गे? 6 महीना भऽ गेलै बाबू एतऽ अइला। गे ना कटौनी गे, गे दही तऽ पाहुन माँ के फोन दही तऽ। हाँ लिया बाबू से बात करिया। हाँ बाबूजी गोर लगै छियनि। गोर की लागब अहाँ? आइयो अहाँ तऽ हमर इज्जत प्रतिष्ठा सबटा खत्म कऽ देलहुँ। इज्जत प्रतिष्ठा खत्म कऽ देलहुँ? बाबूजी ई की बजै छथुन? आइयो सुनलहुँ हन तरकारी अहाँ बेचै छियै। हाँ बाबूजी, अरे 15,000 में ठेला खरीद लिए हन। हाँ ओहिके बाद मोक्ता पूछल जाइ छै का एक ठेला सब्जी लेलहुँ आ वएह सब्जी जे है गाँव में जाकर जे है हटिया पर जाकर बेच लबै छी का। यौ पाहुन, तरकारी छोड़ि कऽ दुनिया के और कोनो काज या तऽ कऽ लिअ, लेकिन ई तरकारी नहि बेचू, ओहिसँ हमरा हिंताइ होइया बहुते। हाँ हाँ, अरे कथी के हिमताइ अहाँके भऽ रहल हन? कथी के हिमताइ? आँय सब्जी के धंधा करबै तऽ अहाँके हिमताइ होइ है? हिमताइ होइ है का? आँय बुझियौ रे, आब तऽ जे अहाँके कते आदमी से हमरा जान पहचान भऽ गेल हन। ढोरबाजी ढोरबाजी हरियर सब्जी दीजिए हमको। अब तऽ अहाँके बियाह शादी में आदमी ऑर्डर मांगि रहल हन हमरा सब्जी के। आँय तऽ कोनो खराब धंधा कऽ रहली हन यो? जतबे कहै छी ओतबे काज करू, ज्यादा हमरा अंग्रेजी नहि पढ़ाउ। हाँ यो जे जे लोक सब हमरा गाँव के देखलक अहाँके तरकारी बेचैत, सब लोक आबि के हमरा उल्हन देलक हन, कहलक कि अहाँके जमाए तरकारी बेचैया तरकारी बेचैया। कते बड़का हिंताइ भेल हमरा। आँय ताहि दुआरे कहै छी जतबे कहै छी अहाँके ओतबे करू। दू तोरी के राखू फोन, राखू, माथा नहीं खराब करू हमरा, माथा नहीं खराब करू, राखू। की भेल ढोरबा? ओ काका कथी लए तमसेबै हन? आँय गेल रहियै तमिलनाडु में काम करे ला परदेश में। हाँ। लेकिन परदेश हमरा नहीं धारलक, ओतऽ मन खराब भऽ जाइ छै। आ तऽ घर पर एलहुँ आ घर पर सब्जी के धंधा जे चालू कऽ देलियै तऽ हमरा कहाँ दुन ससुर के जे प्रतिष्ठा पर पड़ै है ओकरा इज्जत पड़ि रहलै हन। आब तू ही करक धंधा जे कोनो खोलि लेलियै सब्जी के धंधा तऽ ई कोनो खराब काज भेलै? तोहर ससुर नामी छौ, प्रतिष्ठा सब वाला छौ, लोक सब कहैत हेतै, तें तो एकरा घृणा लागै छै। बुझ ओ काका, चोरी छियै पर लोक कहतै तब आदमी के जे घृणा लगै है आ इज्जत प्रतिष्ठा पड़ै है का। लेकिन ई तऽ धंधा कऽ रहलै ने सब्जी के, तऽ एहिसँ हुनका कोई एतराज है का? ऐसे नीक हेतौ एगो बढ़िया धंधा खोल, हम बतबै छियौ। अरे कोन धंधा हम करिए? कोन धंधा? धंधा कोनो रखल है बाजार में जे उठा कऽ लऽ अबियै? आँय हमर एगो नमहान छै ने, हाँ, से कंपनी बसेने छै बिस्कुट के। बिस्कुट के कंपनी? हाँ। फैक्ट्री खोलने हो? हाँ, फैक्ट्री खोलने छै। तो ओहिमे हम की करबै? उहे तोरा हम सामान दिया देबो, तू बेची है। ओ बिस्कुट अहाँ दिया देबै, वएह बिस्कुट जाके बेचबै? हाँ, ऐसे बैठ के कोनो नहि हेतै। से तऽ अहाँ सहिए कहै छी काका, सहिए कहै छै का। वएह फैक्ट्री में से बिस्कुट उठबै छी आ वएह बिस्कुट जे है दोकान दोकान जाके बेचब हम। हे गे साँझ भरली दिया राजा राइये ले बैसाखी। ये चोरा पठी वाली, आ सुनु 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 काका। हाँ हाँ हाँ। की बात, कुछ कहलखिन? कहलहुँ चौरा पटी वाली। हाँ। अहाँ सब जेना कहलियै कि हमर दामाद तरकारी बेचै छै। हाँ। तऽ नहि हमहूँ फोन केलियै अपना दामाद के। अच्छा। हाँ। की कहलखिन? बेटी के कहलियै, आइ गे ई कोन काज करे लगलो पाहुन गे, तरकारी के बिजनेस खोलि लेलकौ। आइ एहिसँ बड़ा हिमताइ होइए। बहुत तरहके बात कहलियै, पहुनमो के डटलियै, दबारलियै, खूब बेर रबारलहुँ हम ओकरा। बढ़िया केलखुन। हाँ। बढ़िया केलखुन। देखथुन काका, आइ जाके हम देखलियै तऽ हिनका कहलियनि गा, काल्हि भऽ के दोसर कोइ देखतन, तेसर कोइ देखतन, सब जाके थू थू करतन हिनका। सही आँय? बात कहै छी। किछु ना लड़वा के लेहमान वा तरकारी बेचे है, कते खराब लगतन। उएह दुआरे तऽ कहलियै फोन कऽ के। अच्छा। कहलियै कोनो और बिजनेस नहि कऽ होइए हँ, जे अच्छा। तरकारी के बिजनेस खोलि लेलहुँ हन। हाँ, तऽ ओ सब ओहिसँ हिमताइ होइए हमरा। कहलकै बाबूजी हम कोनो और बिजनेस करबै। अच्छा। हाँ, कहलकै कोनो बड़का बिजनेस करबै आब। बड़का बिजनेस? अरे वाह, ई तऽ खुशी वाला बात छै कि भने तरकारी के बिजनेस छोड़ि देलकै, आब कोनो दोसर बिजनेस करतै। लेकिन आब की करतन? देखियौ ने, कहलक तऽ बड़का कोनो बिजनेस हेतै तऽ करबै हम। बड़का बिजनेस? हाँ हाँ हाँ। ठीके छै, आब देखल जाओ कि पहुनमा आब कोन बिजनेस करै छै। पाव रोटी बेच जाइ छी दोकाने दोकाने, पाव रोटी बेच जाइ छी दोकाने दोकाने, उधारी वाला के करबै हम माने, उधारी वाला के करबै हम माने, पाव रोटी बेच जाइ छी दोकाने दोकाने, पाव रोटी बेच जाइ छी दोकाने दोकाने। हैया हैया, पाव रोटी वाला के छी? रुकू रुकू रुकू। बाजू बाजू। यौ, कहली कि ई पाव रोटी केना छै? ई अहाँके जे है 10 रुपया में एकटा पीस देब। 10 रुपया एकटा पीस? हाँ। यौ, कते महंगा अहाँ कहै छियै यौ। ओहो हो हो, महंगा भऽ गेलै। ली, आँय? रखू। आइ ये लोल में जे लिपस्टिक लगबै छै कते महंगा रहै है। लेकमी के छै, 150 में खरीदै छियै। ओ, तऽ लिपस्टिक 150 में खरीदू, लेकिन बकरखानी अहाँके सस्ता में दऽ दू हम। है, नहि बड़ा अहाँ छी। लिपस्टिक के ऐसे की अथी छै? आँय, अच्छा ई बताउ, उ तऽ छैहे महंगा, आ ई पापा केना दै छियै, केना किलो छै? ई अहाँके किलो के हिसाब से देब, 150 रुपया किलो है। गदा गेदा, 150 रुपया किलो? हाँ। आइयो अहाँ जे छै सबटा रेट एही सब पर बढ़ेने छियै। आँय, कहली कि 50 रुपया किलो दियौ। अहाँ बड़का भील, अहाँ बुड़बक ये बुड़बक हम। हैया ये चश्मा हटैयो तऽ चश्मा। ए, चश्मा वाला की भेलै, की भऽ गेलै? गेदाय गेदाय, ई तऽ झुमरी तलैया के दुल्हा छै, चुनलाल काका के दामाद। लेकिन एगो बात बुझाता फेर हमको ससुराल के आदमी टकरा गेल। चुनलाल काका तऽ कहने छलखिन हन कि बेटी के हम बढ़िया घर में बियाह केलियन, आ ई की, ई तऽ फेरी वाला सामान सब बेच रहले हन। आइयो अहाँ के तऽ एतऽ सासुर या तऽ सासुरे में बेचे ला चलि एलियै। तो क्या हो गया, क्या हो गया? है। बिजनेस करना कोनो खराब बात है? तैयो जे छै एहि गाँव के लोक देखत तऽ की कहत कि एहि गाँव के दामाद भऽ कऽ आ ई सब बेच रहले हन। देखिए, चोरी नहीं ना कर रहे हैं, डकैती नहीं ना कर रहे हैं रे, अपना बिजनेस कर रहे हैं, अपना बिजनेस, इसमें लजिया कौन बात का है? छोड़ू, खैर छोड़ू। कहली ई हमरा दऽ दिअ 50 रुपया मिलू। है बता भ गेलो हन, 150 रुपया से डेढ़निया कम नहीं है। हाँ। अच्छा ठीक छै, 100 रुपया लिअ लिअ लिअ, चलै छी। अरे तोरी बहिनी, कहलकै 100 रुपया, ई तऽ 20 टकिया है का? आँय? हे ए मौगी, ए लबरी मौगी, देखा त देखा देखा, हे हे हे, गे दाइ, ए ए मौगी, भागे दे। बाप रे बाप, देखा त कहै छै आँय? और पाइ हम ई एकरा 100 दै रुपया छियै। कहि के हाथ में धरा देलक, आ या 20 टकिया है का, 20 टकिया है का, बुझियौ त केहन के लोक है से नहीं जाए। तेरा आइ दिन के बाद सोचैत रहब हम एबे नहि करब, एबे नहि करब का, नहि तऽ अबै छी हम ठका जाइ छी का। ओहो जे सब्जी वाला में जे मौगी आयल छलै तकरा रहै, ओहो बात गड़बड़ा देलक, ओहो जे है लॉस लगा कऽ भागि गेल का, आ इहो लॉस लगा देलक। जेबे नहि करब ससुराल तरफ हम, आ दोसरा जगह जा रहलियै, दोसरा गाँव, दोसरा गाँव जा रहली हँ। अरे बाप रे बाप रे, इएह से कहै है का, आइ ससुराल तरफ नहि अबैके चाही, नहि तऽ जे लॉसे लॉस लॉस लागि जाइ है का, लॉसे लॉस लागि जाइ है। अरे कोने कारण में खेसारी छिटलियै केलियै नहीं गहूम सतरनी तोड़ लेलक। अरे कोने कारण में खेसारी छिटलियै केलियै नहीं गहूम सतरनी तोड़ लेलक। आओ गरबाहा बनिहार के कपार फोड़ देलक, आओ गरबाहा बनिहार के कपार फोड़ देलक। कोन दुर्मतिया लागल जे गहूम छोड़ के खेसारी छिटलहुँ। आँय, ई सगतोरनी सब सबटा मूड़ी खोटि खोटि लेलकै साग। आँय, सबटा मूड़ी खोटि लेलकै। देखै छ, आँय, एक नंबर निकलल छै, लेकिन देखै छ खेसारी के मूड़ी सब सब तोड़ि तोड़ि लेलकै। आ गहूम केने रहितहुँ तऽ केहन छिकन। देखै छियै अगल बगलमे सबके गहूम लहलहा रहल छै, हमरो गहूम लहलहाइत रहिता खेतीमे। हाँ, आ से लोक सबके बात पर खेसारी छीट देलहुँ आ लोक सब देखत सबटा तोड़ि लेलक सब तोड़नी सब। आ ओकर बाह के देने छलियै ओकर बाही करै लए, आ से ओकर बाहो के की केलकै सब तोड़नी सब कपार फोड़ि देलकै। हाँ, किछु समझमे नहि आबै। चुनालाल कक्का के छी कनिया? आइए बेटी के जहिया बियाह केलखिन त गांव घर में कहलखिन कि बड़का घर में बियाह केलिए हन। हाँ हाँ केलिए नहीं बड़का घर में। आइए कौन चीज के कमी छै? हमर बेटी त राज करे छै ओहि घर में। हाँ, 7 फीट के हमर जमे लंबा छै, आ हसगर फुसगर। ई सब त ठीक छन आय, लेकिन कोनो भी काम करे छै त इज्जत प्रतिष्ठा वाला करे छै लोग आय। हिनका दामाद के देखलियन हन बकरखानी बिस्कुट, पापा बिस्कुट, पाव रोटी से जे छै लऽ कऽ साइकिल पर आ सासुर में बेचे ला आबै छन आय। ई सब काम नीक होइ छै? अरे गांव घर के लोक जे देखतन त की कहतन कि देखी चुनालाल के दामाद जे छै साइकिल पर पाव रोटी बेच रहल छै। बुझक हमरा बुझाइ है, हम डटलिए दबारलिए त तरकारी के बिजनेस छोड़ कऽ आई फेर पाव रोटी के बिजनेस कऽ लेलक। आइ एहिमे लज्जा वाला कोन बात छै कनिया? हमरा बुझाइ है होलसेलर खोलने हेतै। होलसेलरो जे खोले है लोक त 4 चक्का में जाय है, ओहिमे मान मर्यादा बढ़े है। आ ई की साइकिल पर चढ़ि कऽ आ पापा बिस्कुट बेचै छै त ओहिमे कथी मान मर्यादा बढ़ै छै? अहाँ जे दोसर के दूसै छियै, अहाँ के घर वाला की करैया बाहर में? आँय? हमर घर वाला बाहर में किछो करै छथिन, लेकिन गांव में जे अबै छथिन त कोरट जींस झाड़ के गांव में चलै छथिन त सब गांव घर के लोग कहै छै कि देखी लगै छै डॉक्टर इंजीनियर लागि रहल है। चुप, ओतऽ तऽ बाथरूम में साफ करैत हैत। बाथरूम में साफ करै छै, लोक देखे ला नहीं ने जाइ छै कि हमर घर वाला की करै छै। अबै छै तऽ वएह शान रहै छै तऽ लोक कहै छै देखी विदेश से कमा के एलै, हिनका दमाद जाके नहीं ने पाव रोटी आ पापा गांव घर में घूम घूम के बेचै छै, सबटा मान मर्यादा तऽ नीचा माटी में मिला देलकन। खैर हमरा वैसे किया, हम तऽ इएह बात समझेलियन कि दियाद लगबन, तें चलते कहै छियन कोनो जे एहि तरहके बात हेतै तऽ हमरो सबके बदनामी सहे पड़त, तें चलते कहै छियन दमादके समझा देथिन कि कोनो नीक बिजनेस करै ला, बुझलखिन? चलै छियन। जी के इच्छा से आइ बिस्कुट के धंधा बुझियौ दनदना कऽ चललै। जते बिस्कुट फैक्ट्री में से उठा के लऽ गेल रहियै ओ सबटा बिक गेलै कऽ। हाँ, बढ़िया फायदा भेलै कऽ। अतेक फायदा तऽ बुझियौ सब तरकारी धंधो में नहि होइ छलै कऽ, जतेक फायदा भेलै हन। लेकिन एकटा बात, जँ कोनो धंधा करै छी तऽ कोनो ने कोनो अहाँके गाँवके लहिराके लोक जे टकरा जाइए बीचमे। आइ एनाहिते सब्जीके धंधा चालू केने रही तऽ एकटा मौगी टकरायल आ उएह मौगी जाकऽ जाकऽ चोरी लए देलक अहाँके बाबूके, जाकऽ सब बात कहि देलकै जे अहाँके दमाद जे सब्जी बेचै छथि। आँय, आ तब ओ सब्जी धंधा खतम कऽ कऽ आ तब बिस्किटके धंधा शुरू केलहुँ। आइयो ओ मौगी, एकटा मौगी जे समचिकनी ओकरोसँ चतुर छलै, ओहो टकरा गेलै आ लेमहान नेमहान नेमहान कहि कऽ जे है 150 के बिस्किट उपरिया लेलकै। कते कहे सुने पर जे कहलकै या हे लिअ ने 100 रुपया दै छी, आ 20 टकिया थमा देलकै का। अब हे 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 कहिते रह गेलियै, बीस पैसा दिअ, पैसा पैसा दिअ। बुझियौ तऽ हमरा तऽ तमसे बुझियौ जे माथा खराब भऽ गेल। मन तऽ कहै कि 50 टाका बात कहियै, लेकिन कहलियै ससुरारिके आदमी है, की कहियै ओकरा। आँय, आब अहीं कहियौ, एहन एहन आदमी सब जे टकरा जेतै बीचमे तऽ कोनो ठीक बात भेलै? आ हमरा धंधा से दूसरा के किया एलर्जी हेतै ये? किया एलर्जी हेतै? आ वएह आदमी जाके कहि दै अहाँके बाबूके, आ अहाँके बाबू हमरा पीछे पड़ि जाइ है। एना होइके चाही? ये चोरी छियार पर करबै तऽ गलत बात भेलै, लेकिन कोनो धंधा कऽ रहलियै हन तऽ ओ तऽ गलत बात नहि है। भऽ गेल अहाँके बजल भऽ गेल? आँय? हाँ, भऽ गेलै बजल। बजल जाइया, बजल जाइया, चुपे होइके नहि नाम लैया। ये सुनू ना। की कहै छी, बाजू ने जल्दी। बाबू छली फोन कइने आ फोन कहल कि एहन फ्री वाला काम नहीं करे करऽ लागी, एहन काम। तऽ कोन काज कहलहुँ करै लए? बड़का वाला काम कहल क्या करऽ लागी बाबूजी। बड़का वाला? हाँ, कोनो नौकरी उकरी। बुझ बुझ टेल बेल्ट लगा के आ हीरो वाला जे हीरो जे आइत रहते ने नौकरी में जबे तऽ कते नीक लगती ये। गे मौगी, नौकरी कतौ भेल है? भेल है कतौ ने कोई गे? हैं, जाकर नौकरी में घुस जाइए। जब भीते अहाँ के ये वाला काम के नौकरी वाला करलै तऽ कथी के तमक चढ़ जाए, मिर्गी चलि आबै की? गे, नौकरी से बढ़िया बिजनेस के धंधा होय है। जते रुपया बिजनेस में होय है ओते नौकरी में नहीं होय है। नौकरी में तो लोग बनौटा रुपया उठाबे है ना। सुनू ने ये तरकारी सब बेच जाइ छै, बिस्कुट सब जाइ छै बेचऽ लागी तऽ हमरा लाज लगैत रहैया, लोक सब दूषित रहैया हमरा। आइ बिस्कुट वाली के बहू है, देखै छी बिस्कुट वाली के बहू है, तरकारी वाली के बहू है, हमरा लाज लगैत हाँ हाँ रहैया। हाँ, तोरा किया नहीं लाज लगतो? बाप के प्रतिष्ठा पर है जे पर है, तोरा लाज लग रहलो हन, ताहि दुआरे तोरा बाप घृणा होए ना हमरा धंधा से। सुन बाबू तऽ ठीके बात कहे से बिस्कुट उस्कुट के नहीं बेचऽ लागी, तरकारी फरकारी नहीं बेचऽ लागी, कोनो बड़का डॉक्टर वाला काम कर दी तऽ बढ़िया वाला बात है ना। अच्छा ठीक है, कोई बात नहीं, कोई बात नहीं। जो तोरा एलर्जी हो हमरा धंधा से, तोरा बाप के एलर्जी हो, हाँ। त काल्हि भिनसरे ठोठिए ना ठोठिए तोरा हम लेरा में जाके धो देबो। नैहर ने? हाँ नैहर में जाके धोएबो आ साथ में हमहूँ जेबो का। हाँ कैला जाब नैहर ने? आँय किया नहीं जेबै, किया नहीं जेबै? नैहर जाइ छी। जकरा हमरा धंधा से एलर्जी होतै आ दिक्कत होतै ओकरा हम पुठा बजा के बैठ के खेबै हम। आ लोक सब देखतै तऽ की कहतै? आँय की कहतै, की कहतै, की कहतै? तोर बाबू जे करे ओहि हिसाब से बात कर रहलियो हन। तोरो बैठ के ओतऽ खुएबो आ हमहूँ खेबै आ कोनो धंधे ने पानि जाउ करबै। ने, हम नहि जेबै। सुत पहिले, सुत तू, भिनसर होय दीही। भिनसर सबसे पहिले इएह काज हम करबै, दोसर कोनो काज नहि। दुनू प्राणी चलब आ ओतै पर तोरा बाप के पुट्ठा पर बैठ कऽ आ ओतै हम खुट्टा गाड़बै, ओतै हम खुट्टा गाड़बै। सुत, भिनसर होय दी पहिले। कते महंगाई आबि गेलै जमाना से नहि जान। आटा देखियौ कते महंगा, 42 रुपैआ किलो। दरभंगा वाली कनिया? अहाँ काका बढ़िया केलहुँ, भेंट केलहुँ। कहलहुँ कनिया, अहाँ जे कहलियै हिनकर जमाए जे पापा बिस्कुट सब बेचै है, चनाइते कहलियै तनाइते हमहूँ फोन कऽ के कहलियै जमाए के। कहलखिन? हाँ, ई अपना बेटी के सबटा बात कहलियै। आइ गे पाहुन कोन काज करे लगलौ गे? आइ पापा बिस्कुट बखार बिस्कुट सब बेचै हौ, आइ ई सब कहीं काज छोड़ि देला। चनाइते कहलियै तनाइते छोड़ि देलकै हमर जमाए काज छोड़ि देलकै। हाँ। तब तऽ हिनकर दामाद बड्ड समझदार छनि। ए समझदार केना नहि छै? आइ जे जे कनिया हम कहै छियै से से हमर बात मानै छै हमर जमाए। हाँ बुझथिन बुझथिन, बुझलकै ना कि हमर ससुर के मान मर्यादा के बात छै, उएह दुआरे उएह बुझि गेल हेत। हाँ हाँ। तब आब की करै छन? आब की करै छै? हाँ? ओहि जमाए के कहलियै पाहुन कोनो अफसर वाला काज करू, अफसर वाला। हैं, अफसर वाला? हाँ हाँ। तऽ बड्ड नीक काम, हमर सबके पाग ऊँचा हैत। हैं, कहथिन तऽ कते नीक। हाँ कहल। कनिया आशीर्वाद दियौ, बड़का छोटका आशीर्वाद देबै तभिए ओकरा जाके कोनो काज बढ़िया लगतै। हाँ हम सब तऽ आशीर्वाद देबे करै छियै कि हमरा सबके खानदान के दामाद जे छै नाम हमर सबके और ऊँचा करे। चलू हमरा जमाए के नहाय तो केस नहीं टूटा। अच्छा, ठीक। भगवान भगवती करे निके सुके अपन अपन बसै। हो जाकर सासुर में पेट हम पोसबै, ओहि सासुर के करज काटि कऽ खेबै। हो जाकर सासुर में पेट हम पोसबै, हो ओहि सासुर के करज काटि कऽ खेबै। हमर काज छै होइ छै परेशानी, हो जाकर ससुरे में करबै गुलामी। ओ हमर काज से होइ छै परेशानी, जाकर ससुरे में करबै गुलामी। आइया हम नैहर कैला जा रहल छियै? कथी ला जा रहलियै हन? हाँ? जे जो तोरा बाप के करेजा बैस कर रहबो ओतै पर, ओतै पर खुट्टा गाड़बो। हैं, जब तोरा बाप के हमरा काम से एलर्जी होइ है, हैं, तऽ हम की करबै, की करबै? जाकर जाइ ससुरा में बैठ के हम खेबै आ कहबै हमरा जो है कमा कमा के खिलाइए आ हम रहते हैं जिंदगी भर आपके पास। गे दैया गे दैया, ये ओया बैस के खबै, लोग सब तऽ हमरा दुइस के मारि देतै, कथी घर जमैया बनि के ओया रहै है। हाँ हाँ, दुइस के मार देगा, हाँ? दुइस के मार देगा। हम एतऽ पर तरकारी का धंधा चालू किए तो तुम्हारे बाप को प्रतिष्ठा जा रहा है, इज्जत जा रहा है, हैं? उसको छोड़ करके सब्जी का धंधा हम जो है बिस्कुट का जो है धंधा चालू कर दिए, उसका भी बात को पता लग गया तो तुम्हारे बाप का प्रतिष्ठा जा रहा है कि मेरा दामाद हो करके बिस्कुट का धंधा कर रहा है, वो भी धंधा छोड़ दिए। आखिर हम करें क्या? यो बाबू के कहाँ नाम छै कि बाहर ने कोनो काम धंधा करू आ या नहीं खटू। हाँ हाँ, बाहर खटू लेकिन गांव में नहीं खटू। नहीं, नहीं। ऐसे इज्जत जाए है, प्रतिष्ठा जाए है, नहीं हैं? रे बाहर तो गेल रहे तमिलनाडु, हमरा तते ने तबियत खराब भ गेल कि ओतऽ से भागल भागल हम घर चलि एलहुँ का। आँय, अब अहाँके मतलब कि ओतऽ हम जान दऽ दियै, अपन प्राण दऽ दू, हम मरि जाउ खटि जाउ हम बाहर में लोग जाकऽ। सब जे देखित रही तऽ बाबू के दूषित रही कहाँ दुना। बाहर हमरा सूट नहीं करै है, तें दुआरे घर पर रहि कऽ अपन धंधा चालू केलियै, लेकिन अहाँके बापके खराब बुझाइया, तें दुआरे जाइ छी अहाँके लड़ाइ में बैस कऽ खायब। देखै छी कए दिना बाप अहाँके बाप हमरा खियाबैया बैस कऽ। केहू बुरा न होला वक्ते बुरा करेला, केहू बुरा न होला। हाँ बाबूजी, सही बात। बात कहै छथिन का हैं? लोक बुरा नहि होइ छै, ओकरा इंसान जे है बुरा बना दै छै का। पाहुन यौ दाय गे। बाबू। आ निके रह, निके रह, बोलै निके रह। गे उघारे ये ले गे। गे चादर ले, चादर ले, ठंडी मारि देतौ तऽ फेर। लै छी। हाँ। ले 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 चादर ओढ़ पाहुन। हाँ। ले ले कमाल ई लिया लिया। बाबूजी अहाँ ओढ़ू ने, हमरा कोनो जरूरत नहीं है कम्बल के आ चद्दर के। आहा। हम ठीक छी। बाप रे बाप, साँझ के एलियै, साँझ के एलियै, के बात दाइ, की भेलौ आँय? ओ बाबू, एक भोरे जे चललियै गड़ी के इंतजार ने से गड़ी नहीं मिली तऽ पेरे पेरे चलि एलियै। बजही पेरे पेरे एल हा? हाँ। आँय, तू हमरा कहिते टेम्पू एतऽ से रिजर्व कऽ के हम भेज दैतियौ। हाँ हाँ, बड़ा यहाँ टेम्पू रिजर्व करे वाला, बहुत रिजर्व टेम्पू करे वाला छी अहाँ। अच्छा कोई बात नहीं, कोई बात नहीं, कोई बात नहीं, आराम करू, आराम करू, आराम करू। अरे एलहुँ हन तऽ खाना पीना बनेबै, खायब अहाँ खायब, लेकिन की बात भेलै जे एकाएक एलियै अहाँ दुनू गोटा, फोनो सब नहि केलहुँ? बाबूजी रे, अहाँ सब जिए देबै तब ने हम चैन से कतौ रहब। आँय बुझियौ, जिए देब अहाँ सब तब ने। आँय अहाँ सब तऽ हमरा सबके जे जीना हराम कऽ देने छी। हम जीना जीना हराम कऽ देलहुँ? आइयो हम तमिलनाडु गेलहुँ खटे लए, ओतऽ हमरा सर्दी बोखार धऽ लेलक, आँय मन खराब भऽ गेल, तऽ ओ काम जे हम छोड़ि कऽ चलहुँ घर पर। आँय, कहलकै जे आपको जो है ई काम सब नहीं सेट करेगा, घर पर रहिए। आ ताहि दुआरे घर एलहुँ, सब्जीके धंधा चालू केली। कहाँ दून जाइए अहाँके कोई कोई आदमी कहि देलक जे अहाँके लेमान सब्जी बेचे तऽ अहाँके इज्जत पड़ै छै, प्रतिष्ठा पर पड़ै हँ छै। हँ, इज्जत प्रतिष्ठा पर पड़ै छै ने, हँ। तऽ ताहि दुआरे सब्जियोके धंधा छोड़ि देलियै, बिस्कुटके धंधा केलहुँ। आ ओहो बात जे है यहाँ गाँव घरके आदमीके नीक नहि लगलै, आ अहाँके आके कहि देलकै, आ यहाँ कहलियै हँ हँ हँ, ई कोन धंधा चालू कऽ देलकै, हमरा प्रतिष्ठा पड़ै है, इज्जत पड़ै है। हँ, से तऽ इज्जत प्रतिष्ठा पर पड़ै छलै, तऽ अफसर वाला काज की भेल? बुझ की भेल अफसर वाला? अरे अफसर वाला काज हमर बाप दादा केबे नहि केलकै तऽ हम कतऽ से कऽ लेबै यो? कतऽ रखल है यो नौकरी चाकरी अफसर वाला काज जे जाकऽ उठा कऽ कऽ लियै? बुझियौ तऽ नहि भेलै अहिरो बा। ओहिमे बहुत बेलना बेले पड़ै है, रुपया पैसा खर्चा करे पड़ै छै, पढ़ाई लिखाई कंप्लीट करे पड़ै है, तब जाके नौकरी चाकरी होइ छै, अफसर बनै छै, ओना नहि भऽ जाइ है। तऽ आब की करबै अहाँ? आब की करबै, आब अहाँके पुट्ठा पर एलहुँ हँ, आब घर जमैया बैस के एते पर खेबै आ एते पर खुट्टा गाड़ि के रहबै। बुझा बुझा गे गे गे, हाँ। केहन बात बाजै छी, केहन बात बाजै छी, अतऽ रहबै अहाँ? तऽ कतऽ रहबै, कतऽ रहबै? जब हमर धंधा से अहाँ संतुष्टे नहि छी, हमर धंधा अहाँके खराब बुझाइया, तऽ अहाँ कमा कऽ आब खुआउ जिंदगी भरि, हम जिंदगी भरि दुनू पानि एतै रहब हम। तोरी बहिनी। हाँ। अखन जे कोनो बात हम बाजि देबै तऽ पहुनमा गरमा जेतै, गरमा जेतै, आ तमसायल है अखन, ठोठियो पकड़ि कऽ हमरा मारि बैठ मारि सकैया। आँय, एहिसँ बढ़िआँ मुँह बन्दे कऽ के राख। कोइ बात नहि, कोइ बात नहि, आ दुनू गोटा एलहुँ तऽ कोइ बात नहि, रहू ने, रहू ने, 6 महीना साल भरि हम खिबैमे की जाइया, हमरा कोन चीजके भगवान कमी देने या, हम अपने बना सोना के खियाब, बना सोना के खियाब। आ बस देखै छी ने, देखै छी कते दिन अहाँ खिया रहलियन, कते दिन खिया रहलियन से देखै छी अहूँके। कका छथिन, कनि फांसुल देथिन अपन, मछली लने छी, मछली कटबै। ओ पाहुन या आबि गेलहुँ अहाँ? अहू आयल छियै काका? हिनकर पाहुन आयल छै। दाय, अहू आयल छियै? हाय बाप के रे छी? बाप। के छी? काका, हम हाँसू ले ले आयल छलियै, मछली लऽ लियै, कहलियै हिनकर हाँसू धरगर रहै छै, कनि देथिन तऽ, लेकिन देखलियै अंगना में पाहुन छथिन। हाँ, अच्छा। हाँ। अच्छा, ये हाँ, पाहुन बेटिया ये एलै, जमाइयो ये एलै। पाहुन, ये पाहुन। ओ हटके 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 रहू। अरे। ई कोन बात भऽ गेल? आँय? बुझा। आब तऽ आय। बच्चा का ना दोषी लागल तऽ कनि हँसी मजाक कर तऽ कनि अहाँ से हमरा दिक्कत है, अहाँ हट करू, हट करू, अहाँ नहि सोहाय छी हमरा। दिक्कत किया ये? ए वैसे भी हम सुनलियै या कहना तरकारी फरकारी बेचनाइ छोड़ि देलियै, आब हाँ। कोन काम करै छियै? छोड़ि देलियै तऽ सब्जी बेचनाइ। तऽ आब की करै छियै? आब हेलीकॉप्टर चलबै छियै। हेलीकॉप्टर? हाँ। कतऽ? ट्रेन के पटरी पर। ट्रेन के पटरी पर? आ ट्रेन के पटरी पर हेलीकॉप्टर चलै छै? किया नहि चलतै, किया नहि चलतै? आँय? तऽ नीक वाला बात छै, आ तऽ आबै छै ने, हमरो बैठा के एक दिन कहियो घुमा देब। घुमा देब, घुमा देब अहाँके। प्लेन में घुमा देबै ना? हट, चुप। की बाजब भैया, की बाजब? से रहे या पूना आ यहाँ घर बजाबै छी झुनझुना, दोसर के बुढ़वा मारै छै ये, बुढ़वा मारै छै। की भेल पाहुन? अहाँ हमरा ससुर के आके कहलियै हन, आँय, जे दामाद भऽ कऽ हिनका जे दामाद जे सब्जी बेचै छथिन के नीक नहि लगै तऽ सही बात है, हिमताय वाला बात छै, लाज नहि भेलन से सब्जी उब्जी बेचे लगलखिन, काका के इज्जत पर पड़तै, इज्जत पे। हाँ हाँ, अहाँके इज्जत बचल है, बचल अहाँके इज्जत? आँय, जे घरे घरे एलहुँ हाँसू मंगे ला, काल्हि दिने एलहुँ हाँसू खरीद घर पर ये। आँय? देखू पाहुन। हमे ससुर से मांगे ला एलहुँ हाँसू। लेकिन काका, अचानक हिनकर पाहुन हिनका ओतऽ आबि गेलन, की बात छै? ककरो किया? बियाह शादी छै की? किया अहाँके लिख देत? लेती घर घरारी के हमर अरे, ससुर के है हम जाओ जाओ मन होय तब आबे अरे तब हमर कहऽ के मतलब कर कुटुम तहिया अबै है जहिया कोनो काज प्रयोजन रहै छै। अखन तऽ ने कुछो नहि छै, ने केकरो पोता उता के मुड़न छै, ने कुछ छै। एके दिन में अहाँ के एखरे लगल। आब हम 6 महीना एतै पर रहबै, एतै बैठ कऽ खेबै। हाँ, 6 महीना? 6 महीना। हाँ, जिंदगी भर रहे के फैसला कर रहली है। धुर जा, ठीक पर छी थाकी नहीं यो। लाज नहीं हट हाथ कर, नहीं। हट करो, ससुर में हट घर करो। जमैया बैठबै, वो ससुर अकेला है बेचारा, आय? सार सरस तो कोई है नहीं, अकेला ससुर पर के कपार पर बैठ कर रहबै, बोझ बन कर, धुर जा, शरम नहीं आवे है। चुल्हो भर पानी में डूब मत, धुर जा। झुनका, झुनका नहीं चलो, ई गलत बा, गलत के बा। हन हिनकर झुनका पाँव नहीं चलो। छन, अते घर जमैया बसतै। थु, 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 थु। इज्जत नहीं छन हिनका, इज्जत पर पड़तन नहीं, की कहतो लोग सब गांव समाज के, हैं? कि केहन चुना ललबा के जमिया छै, आबि के घर जमैया बस गेल बेटी के लऽ कऽ, हैं? हाँ, हाँ, बड़ा इज्जत के यहाँ के पड़ रहल हन। अपन इज्जत जाय बाहर भऽ गेल है। यौ, साफ साफ कहि हैं? दियौ, नहि कमाइ खाइ सकै, नहि कमाइ सकै छी तऽ कन्या के कहाँ से खियाब, ताहि दुआरे घर जमैया बसैलियै। हमरा कोन मतलब है, रख जनौ रखै वाला, जनौ रहै वाला, हमरा कोन मतलब हाँ, या? हाँ, जा। केकरो इज्जत पर पड़ू, हमरा कोन मतलब या? दीपलेस ई सब कहीं के अंगने अंगने दीपलेस ने घुरै है, पाहुन। चुगली लार ने घुरै है। पाहुन सही बात कहै छलै। अरे एलहुँ हन तऽ आइ भरि रहू आ काल्हि खुना चलि जायब। केना नहि तऽ नीक लोक लागत? सब दूसत आँय, हमरा। दोसर के बात अहाँ केना नीक लागत? आ दामाद के बात अहाँ खराब लगै है। देखलियै ने ई अखन जे देखलियै दुसि के गेल ने हमरा, कहलकै कि घर जमैया बसतै, आब एतऽ घर जमैया तऽ किया ने बसबै? आँय, अहाँ कहली धंधा अहाँ के ई सब करनाइ ठीक बात नहीं है, तऽ बैठा के खियाउ, आब खियाउ हमरा यहाँ। लिया। ए मर्दबा के समझैलियै नहीं जो, तऽ हम जायब, जायब तऽ सुन, सुन। चुप बोली भाई, सब तू चुप ना, तू हम कथी याद बाजै बजबे छी? तू, हम याद बहू हम। ओइला तब नहीं सुनो बोली, बोले सुनो। जेने बाप तेने बेटी छ तू। तमसाउ ने, तमसाउ ने, तमसाउ ने। आइ एलहुँ हन तऽ राति भरि रहू आ भोर में चलि जायब अपन। खाना पीना बनबै छै, खा लेब तब जायब अपन। खाना पीना बनाबै छी। खाना पीना बनबै छी। पचर खसुआ नहीं तऽ। देखै छी ना? आइ एगो चट देबो। गे बजबा सुनबे तू ना गे। बोली। बजबा लगलो तू, बजबा लगलो तू। आँय? चुपचाप रह। गेदा गेदा पाहुन एलखिन हन, बुझियौ हे पाहुन। ओहि दिन जे पापा बिस्कुट देने रहथिन, सबटा बिस्कुट मसुए आयल रहे। आब जे एथिन तऽ 2 किलो पापा बिस्कुट लेने एथिन। हाँ, हाँ, अहीं के कमी छलै, भने आबि गेलहुँ अहाँ, भने आबि गेलहुँ। आँय? बड़ नीक छी। के कहि देलक? केना सुंघाइ लेते तऽ पहुँच गेलियै जे लम्हार आयल है। बुझियौ केहन बात, आँय? घर के बगल में हमरा घर छै, केना ने बुझबै कि अहाँ एलियै हन? बोली सुनलियै ओहि अंगना। हे चुप, दगली कुटनी कहीं के, चुप रहो। अहीं ने कमा सकलो कहलियै जे दामाद भऽ के बिस्कुट बेचै है का? जा जा, तऽ हम कोन गलत बात कहलियै? आइयो हमरा खानदान के अहाँ दामाद भेलियै आ बिस्किट एना बेचै छलियै ससुरारि में आके, कते हमरा सबके हानि होइ छल से कहियौ तऽ। आँय, तऽ हम कोन नीक बात कहलियै? यहाँ ने कहलियनि काका के कि मेहमान जी के कहथिन कोनो दोसर बिजनेस करे लए। आँय, कोन बड़का भारी बात? हानि कोन बात के होतै अहीं कहियौ तऽ? आँय रे, चोरी छिया पकड़बै तऽ आदमी के हानि होतै। आँय, इज्जत पड़तै, प्रतिष्ठा प्रतिष्ठा पड़तै। आँय, आ एतऽ हम बिजनेस कऽ रहलियै हन बिस्किट के चाहे सब्जी के, तऽ ई कोन गलत बात भेलै? तऽ हम मानै छियै, लेकिन गाँव घर में नहीं ना अयथिन, सासुर में आके नहीं ना बेचे ला अयथिन। अरे बाहर परदेश जाके कोनो बिजनेस करथिन। आँय, कते शरम के बात छै कहथिन तऽ। तें दुआरे आब सब धंधा हम बंद कऽ देलियै। आब एतऽ बैठ कऽ हम बढ़िआँ जकाँ खेबै हम जिंदगी भरि। हाँ। कथी कहलियै? एतै रहबै अब। घर घर जमैया। विदाई, अहाँ घर जमैया बस। घर जमैया रहबै बैस कऽ। कक्का, ई की बाजि रहल छै पाहुनमा? आँय, हिनका कनिको लाज शरम के बारे में जे छै एको रत्ती हिनका होइ छन कि इज्जत प्रतिष्ठा जे छै मान मर्यादा के की हेतन, गाँव घर के लोग की कहतन? आँय, एक तऽ पहिले से जे छन हंसे ने दूसे ने छन, आ दोसर बात एतऽ जे बसतन तऽ की कहतन लोग? आँय, तरह तरह के ताना मारतन गाँव घर के लोग कि कहै छलै बेटी के एहन घर में केन छी, हौआ देखियौ घर जमैया बसलकै हन। लाज शरम के कते हानि के बात। अरे ई बात नहि छै, एलै हन पाहुन तऽ आइ भरि रहतै आ काल्हि खुना भोरे चलि जेतै अपन। हे अहाँ कहै से? आँय, लोक सब देखै छियै ताना मारैया अखन के से। आँय, अहाँके एला नहि 2 मिनट नहि भेलै आ से देखियौ लोक सब आबै लगलै। रे अहाँके आब जे जिंदगी में कमा खुआए पड़त। बुझा। ताहि दुआरे एलहुँ अहाँके घर पर हम। हम खिएबै कमा के? हाँ, तऽ के खिएतै? आ बुझा, लोक सब तऽ दूसि के मारि देत हमरा। खियाबैत इज्जत रहथिन। प्रतिष्ठा पर हमरा जाइ पड़ि जायत। छी हम, एकरा सबके समझनाइ जे छै मुश्किल छै, बुझलखिन? अरे जाउ ना, अहाँके बजेलक के एतऽ पर? बजेलक के? गोली देखलियै? दोगली कुटनी कोइ छै, कहीं नहि जा, के। नहि जा। आब भैया चुगली लागे, पाहुन, चुगली। पाहुन सहिए बात नहि कहै छलै। बाबूजी, लोक सबके जे बात करबै तऽ आदमीके चैन भऽ कऽ नहि जिए देतै। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु देख लेलिए एहि कहानी में हम सब ई देखेलहुँ हन कि अखनो भी अपना समाज में एहि तरह के व्यक्ति छथि बैसल जे अहाँ कोनो भी काज करबै तऽ ताना बाना दैते रहै छथिन। एक साँझ अहाँके कोइ खुआत नहि, मजबूरी में कोइ साथ दैवला नहि यऽ, लेकिन अहाँ कोनो भी काज करै लए जेबै तऽ जरूर एक बेर अहाँके ओ टोकता जे ई काज नहि सही छै, ई काज नहि एना हेबाक चाही। लेकिन हम तऽ इएह कहब जे अहाँके जे काज सही लगैए, जाहिसँ अहाँके 2 रुपैआके आमदनी अबैए, ओ काज जरूर अहाँ करू। दोसरके बात परमे हाथ पर हाथ धऽ कऽ कखनो नहि बैसू। देखियौ, काज कखनो छोटा या बड़ा नहि होइ छै। कखनो भी ई नहि सोचबाक चाही कि ई काज बहुत छोटा छै या हमरा एहिसँ पैघे काज करबाक यऽ, किएकि छोटेसँ इंसान बड़ा बनै छै। ताहि दुआरे दर्शक बंधु ई कहानी देखाबैके इएह छलै हन कि अखनो भी अपना समाजमे बहुत सारा लोक दोसरके बात सुनिकऽ काम काज छोड़िकऽ घरमे बैस जाइ छथिन, लेकिन एहन कखनो नहि काज करब। जएह काज मिलए उएह काज करू। इएह तरहके वीडियो देखबाक लेल हमर सबके YouTube channel A M film production के सब्सक्राइब करब, लाइक करब और वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करब। फिर मिलब नया वीडियो के साथ। एक साथ जय मिथिला, जय मैथिली।